ऑडियो वीडियो सुनवा आ देखवा के लेल हमर चैनल मौसम चौधरी इंटरटेनमेंट के लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करी और घंटी के निशान जरूर दबावी। छुरिया गढ़ाओला सोने से मेढ़ाओला हे आहे कौने दादी लेला जन्म के होरिला जी के मोर हे अपन बाबा छुरिया गढ़ाओला सोने से मेढ़ाओला हे आहे अपन दादी लेला जन्म के होरिला जी के मोर हे। घर घर में गीत बाजै छै और देखियो आ मूड़न में तो बउआ के मौसी मामी सब आयले हेतै, दीदी सब आयले हेथिन। यौ मूड़न में हजाम और पंडित जी के अहम भूमिका निभायल जाइ छै। आ बाप रे बाप मौसी के तो लोग उकटि के छोड़ि दै छै। हे देखियो ने मनसारा से बउआ के मौसी सब आयल हेथिन आ केहन मौसी सब हेथिन देखै छियै गीत के माध्यम से। हजमा नरम नरम सो कटी है बउआ के केस रे देबो नया सनेस रे ना। आय my दाई सब कहै छथिन बउआ के होय हजाम के जे हे हो हजाम हमरा बउआ के नाहु नाहु केस काटब, हे हमर बउआ चांद सनक सुकुमार है। केना कहै छथिन जे हजमा नरम नरम सो कटी है बउआ के केस रे देबो नया सनेस रे ना। हजमा नरम नरम सो कटी है बउआ के केस रे देबो नया सनेस रे ना। जय हो। बउआ के केस छै मुल्तानी विदाई में देबो बउआ के मामी। बउआ के केस छै मुल्तानी विदाई में देबो बउआ के मामी, विदाई में देबो बउआ के मामी। जो बउआ के पापा जी हमर बात अपने सुनैत हेबै, मामी सब आयल छथिन बरुआ के आयल छै आ मौसी सब कुमारि सब छथिन कि बियाह लियौ। कोन बात बजले हो बाप। नूनू जी नूनू जी नूनू जी बउआ के पापा ध्यान देबै तनी 2 मिनट के लिए अपने मंच पर आयल। वाह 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 बड़ा नीक बड़ा नीक। आबे जाबियो आ मौसी सब जे हेबै सेहो ध्यान देबै। नहीं आ मामी अभी हमरा उम्र से पता चलल ये तखन से मामी मौसी मामी मौसी। देखियो मौसी मामी में अंतर छै। सबसे पहिने चाइल चलन में अंतर। मौसी के चाइल 100% 100 डीसी ग्राम चाल चल छै। मौसी के चाल छै ई मौसी भेल। मामी त कनी मामी बउआ के लेने एबै नुनू जी। मामी अलगे चलता खोचा कर आ आ मामी भेल। मुदा अब मौसी रंगक बिरंगक होइए सुनायब। अच्छा, शंभू जी के हर जगह पर मूड़न कार्यक्रम में मामिए मौसिए पर ध्यान सेहो आइयो वह ध्यान। मुदा ई मुंडन में पारिवारिक कार्यक्रम ई बड़ा ही शोभनीय चीज। आउ अपने केकरा बजेलिए? बौआ के पप्पा के। अच्छा। आ संगे बौआ जय हो। आबि जाओ, आबि जाओ, ऊपर ऊपर आबि जाओ, ल लिए। बोले मिथिला धाम की जय। आबि जाओ बौआ, बौआ आबि जाओ। जे बौआ के केस छै मुल्तानी। एक बार नूनू जी के लिए जोरदार ताली देबै। एकदम जोरदार। बौआ के आशीर्वादी में जे एतेक धूमधाम सँ, एतेक खुशी सँ, बहुत धूमधाम से ई कार्यक्रम कए रहल छै। हे देखियौ, गवैया कहै छथिन जे बौआ के केस छै मुल्तानी आ विदाई में देबै बौआ के मामी। ए जय हो संजय जी। आँय? ई के भेल? बौआ के मौसी। अच्छा। बौआ के केस छै मुल्तानी आ विदाई में देबै बौआ के मामी रे, विदाई में देबै बौआ के मौसी। आ रखने छौ दादी, रखने छौ दादी खोइछा में किछ विशेष रे, देबो नया सनेस रे नाम। हजमा ए हजमा नरम नरम सा कटिहा बौआ के केस रे, देबो नया सनेस रे नाम। हजमा नरम नरम सा कटिहा बौआ के केस रे, देबो नया सनेस रे नाम। आहा, आइ बौआ के मामी मौसी सब गोटे आयल छै। आइ शंभू प्रसाद जी रंगक बिरंगक गीत नाद सँ आइ मौसी मामी के लेल सुंदर सुंदर गीत नाद सेहो सुनेता। आउ सुनल जाऊ फेर सँ। जे बउआ के केस छै मुल्तानी, विदाई में देबो बउआ के मामी। हे बउआ के केस छै मुल्तानी, विदाई में देबै बउआ के मामी। रखने छौ दादी, रखने छौ दादी खोइछा में किछ विशेष रो, देबो नया सनेस रो नाम। हजमा नरम नरम सा कटिहा बउआ के केस रो, देबो नया सनेस रो नाम। जिया। हे गवैया कहै छथिन बौआ के मौसी के, ध्यान देबै, जे बौआ के मौसी बड़ खुरलुच्ची आ गुहि के छट छट करै जुटी। यौ जे बौआ के मौसी बड़ खुरलुच्ची आ गुहि के छट छट करै जुटी आ जींस टी शर्ट देने, जींस टी शर्ट देने घूमे नया बाजार रे, देबो नया सनेस देना। हजमा हजमा नरम नरम सो कटिहा बउआ के केस रे, देबो नया सनेस देना। अरे दिया। रे दीदी गमछा भर के चाउर हजमा दे दो तोरा निछावर। बउआ के दीदी जो ई गीत सुनैत हेबै तो ध्यान देबै बउआ के दीदी, बउआ के दीदी देतौ निछावर, बउआ के दीदी देतौ निछावर भर के गमछा भर के चाउर। रे दीदी गमछा भर के चाउर हजमा भटतौ तोरा निछावर। कुर्ता धोती जोड़ा रे कुर्ता धोती जोड़ा भेटतौ नया सनेस रे। अब बउआ बड सुकुमार रे ना हजमा नरम नरम सो कटिया बउआ के केस रे भेटतौ नया सनेस रे ना हजमा नरम नरम सो कटिया बउआ के केस रे भेटतौ नया सनेस रे ना हजमा नरम नरम सो कटिया बउआ के केस रे भेटतौ नया सनेस रे ना भेटतौ नया सनेस रे ना भेटतौ नया सनेस रे ना। जब नीक लागल।